खुश रह, खुश रह। आ भगवान अपना दुनू के जोड़ी सब बाबा पुकारे बाबो नहीं बोलता है, आगे माई बाबो नहीं बोलत गे, माई गे जोगिया करता बाल जोरी सिंदूरा मोरा फेर कोनो डाल। मामा के बेटी के बियाह लागल होती तैं तू गीत गा गा के रियाज करै छै हमरा नहीं बुझल गे ये। बेटी, से बात नहीं छै। लाल काकी के जे पोती के बियाह छै ने, तऽ राति जे गेलियै गीत गाबै लए, तऽ वएह हमरा अखन तक मन में आबि रहल छै। कहलियै की भानस कऽ देलियौ भात तरकारी, हम कनि टोल पर से आबै छी। तोरा टोल आर पर से नहि कतहु जाइके छौ, हम झट सन आब आबै छी, हाथ पैर धो कऽ दुनू माय बेटी अपना कनि खा लेब, आ हम चलि जेबै माल जाल के देखै लए, आ तू अंगने में रहिहे। आ कहलियौ की दाइ गे, मखदानी जे अधूरा भेल छै वही के तोरा बता देने छौ, जेना जेना दुसुता वाला बने। ए दुसुता वाला के दुसुती के पर्दा हम जाइ छी गाँव वाली काकी से सिखबै। हम तोरा सिखा देलहुँ, हमर जे छै से नहि तोरा नीक लगै छौ सिखल? तू तऽ हमरा घर में सिखाइए दै छही, हँ बाहर से लू ढंग सीख के अबै तब। बाबू बात मान, सुन, जे तोरा नहीं अबै देखी, छौ से बाप बाहर छौ, जाके सीख बाप लेबै। दिल्ली में छौ, आ एतऽ कोई नहीं छौ, ने भाय छौ ने दोसर बहिन छौ, एकटा तू हमर बेटी छै, एगो हम माय, दुनू माय बेटी छी। ओहुना सब कहते कि जे बिना बाप के बेटी छै, तू जेने तेने कहऽ घूमै की छै। चाहै छै से पहिने कह। हमरा ई कहै के मतलब छै, जेने जाइ छै तेने सब कहै छै कि से ये ललमुनिया अहाँके बेटी काबूमे नहि यऽ, जे सब ओहि अङ्गना ओहि अङ्गना ओहि अङ्गना जे हटिया पेटिया भेजै छियै, से अहाँ किया नहि बूढ़ पुरान भऽ कऽ अहाँ हटिया पेटिया जाइ अखन के समय में ककर बेटी नहीं जे हाट बाजार जाइ छै या टोल पड़ोस घूमऽ जाइ छै बुलऽ दाइ जाइ छै। देखी, देखै छियै 10 समाजे बसै छै, 10 समाजे उजरै छै, जे समाज लोक कहै छै से अखनी तू जाइ छी, अगर कोनो लिया ऊँचा प्यार भऽ जेतै तऽ बाप मुँह देखाबै लागि रहतौ। तोहर बेटी छियौ माय, हम एहन किछु नहि कऽ सकै छियौ। ओ तऽ हम बुझै छियै ने हाँ। जे तू एहन नहि छी, जेहन हम नीक छियै तेहने हमरो नीक बेटी तो छै। बुझि लेलही ने, बस भऽ गेलै, हम अबै छियौ कहिने देर गे, में। हमरा बुझना से नहि हेतै ने। आधा तोरा घंटा कतौ में नहि जायके चलि छौ, घर में जो, घर में जो। सुन ना, कहानी हमरा आधा पढ़ाबै घंटा में चलि अबै छियौ। 1 मिनट लए तोरा जायके नहि छौ, तोरा खातिर जे छै से जाइ छलियै। तोरा से तऽ निकास- पूछिए के जानाइ बेकार छै, निका- बिना पूछले चलि सुन जाबै। गै, देखो निकास विकास कर ले खेत जाइ छला तऽ ओहो लोक जे छै, एकरा खातिर हम खुनुआ वाला पैखाना बना देलियै जे ओहिमे करतै। आ तैयो ई केहन बदमाश हमर बेटी भऽ गेलै से नहि। पापा। आ की हाल चाल? गोर लगै छियन। नीके छियै ने? हाँ ठीक छी, ठीक छथिन? हाँ हाँ। आ गाम पर का हाल चाल? सब ठीक छै। अपने ठीक छै? हाँ, ओहो बाल ठीक बच्चा? छथिन सब। अच्छा, चल तऽ जेबो भगवान नहि करै छथिन दूरा दरवाजा, कैला कतऽ कुछो भेलै समय ने? नहि भेटै छै ने, आँय? छौड़ा बड़का बिजनेस खोलि लेलकै चौक पर ने। अच्छा। हाँ, तखने दोकानदारी सेहो देखऽ पड़ै छै, बड़का हार्डवेयर के दोकान खोललकै ये। अच्छा, कतऽ नवका जे खुललै से अपने दोकान छै ने। हिनके दोकान हाँ, छै? गिट्टी बालू छड़ ईंटा तीटा जते छै सबके जे छै से खूब भगवान कृपा से चलै छै। अच्छा, चलै हाँ, छै ने? हाँ, दूटा सीमेंटो बालू भेटै छै? सब चीज। 4 गो ट्रैक्टर लेलियै ये, ट्रक लेलियै, ई सब लेलियै, तऽ फुर्सत नहि होइ छै। अच्छा, हाँ। ताहि दुआरे नहि जाइ हाँ, छै। हाँ, ताहि हमरा लऽ तऽ भेल जे काका के कोनो गलती तलती हमरा ताहि लऽ सबसँ कऽ गाम भऽ के गेल हालो छै। समाचार नहि मालूम होइत अच्छा रहैया। सुनत ने एगो बात, हिनके खोजै छलियनि हम, बुझलखिन? ई तऽ हमरा भेटते नहि छलखिन। की? ई कहि रहल छियनि हाँ। जे ई झुलनी के बेटी ललिया नहि छै? झुलनी के बेटी, हाँ हाँ हाँ, चिन्है छथिन ने? हाँ हाँ हाँ, ओ छोरी के तऽ कथी दन तऽ नाम छै? ललिया, ललिया, हाँ। ललिया नाम आ नाते छै। नाते कऽ कऽ छै, देखऽ में तऽ बड़ चिक्कन छै। देखऽ में बड़ हाँ, सुंदर आब तऽ छलै। ओकर बियाह कऽ देबाक चाही ओकरा। वएह ने, तऽ कहिया करतै बियाह? बियाह नहि करै छै, तू काज की करै छी से सुनथिन ने पहिले। हम जाइ छलियै हिनका, ओ हमर नमसाही वाला खेत नहि छनि, हाँ। वएह खेत पर जन छलै। अच्छा। तऽ गेलियै देखै लए जन के, जे की करै छै नहि करै छै, से ई अपने नहि छलखिन। हाँ। देखलियै हन एगो छौड़ा साथे दुनूके मिलैत जुलैत, बुझलखिन? गीत गाबै छलै, प्यार प्रेम करै छै, बुझलखिन? कहत गाँव घरमे ई संस्कार नीक भेलै? आइ उ केलकै हन, काल्हि भने हमरो बेटी करतै, परसू भने हिनको पोती सुन, सुन, करतनि। सुन, सुन। अपना आँखि से देखलह? अपना आँखि से कका देखलियै हन। समाजक बेटी बेटी होइ छै, बुझलखिन? ककरो देखी तऽ एक मुट्ठी छाउर दऽ कऽ झाँपि दी, लेकिन उघार नहि करी। ताहि दुआरे हिनका हम ओकर जान कहलियनि हन। पहचान के नहि छै, ओ गाम के नहि। छोड़ा नहि छै? नहि, लड़का के नहि हम चिन्है छियै, तऽ हम झूठ कैला कहियन से कहत पहिले। हमरा लेकिन हम जखन छोड़ि के तऽ चिन्है कहलक, छियै ने। हमरा जे कहल, एक बेर ओकरा माय के जाके के बात कहक, आ हम माय के- साँझ में घूमै छी ने, हाँ। तऽ हमहूँ जाके कहबै। सुनत ने, माय के नहि कहलियै हन एहि दुआरे जे माय तऽ ओकर तिलंगनी छै, देखै छथिन, हमरे उल्टे बदनाम कऽ नहि, देतै। नहि। अपने की कहै छै, ओ देखो, चिकन भऽ सुनऽ, जेतै, सुनऽ, ताहि सुनऽ, दुआरे सुनऽ। घरवला हमरा मारत। ककरो बेटी के इज्जत बचबऽ के लेल यदि बदनामो हुअ पड़ै ने तऽ उठा ला। हाँ, तू आइ जा, ओकरा कहियक आ हम जे साँझमे घूमै छी हाँ। या दुपहरमे घूमब तऽ हमहूँ समझा कऽ कहबै तकरा बाद देखल जेतै ने तऽ ठीक छै सुनबै हाँ। कहै छथिन तऽ कहबै हम हँ बुझलखिन? हँ, हमर नाम कहियक हाँ, ने हमरा जे गार बात देतै या हमरा घरवाला के जे अथी करतै तऽ बुझि जाथुन तऽ हिनके तऽ रिक्स रहतन से सबटा हमर रिक्स बुझलखिन? रहतै तू जाके एक बेर कहक हम ई तऽ बड़ा गलती बात छै वएह ने गलती बात नहि- छै नहि कि गाँव हेबाक घर के संस्कार नहि ही हेबाक करै छै एहि मिलना भी कितना पागल कर देता है कुछ कुछ होता है सांसों में पर ना जाने क्यों होता है गेलै सब दिन कोनो एहन दिन नहि छै जे भेंट अबैत होबै या लेट नहि करैत होइ हमेशा लेटे करैत रहै लाली हट एते लेट कऽ दै छै एक दिन एते लेट कऽ देलियै तऽ एते गुस्सा हाँ। आ काल्हि कहीं दोसर बियाह कऽ के हमरा लऽ जेतौ तब खून पी जाबू तोहर हमर आ कि तू अपन सौतिन के जे बुझ सुन न की एते लेट किया कऽ दै छै कि तोरा दोसर गाँव से आबऽ पड़ै छौ तें लेट हो जाइ छौ लेट भऽ जाइ है दोसर बात की नहि बुझै छौड़ा सब हमरा पीछा पड़ि जाइ है दोस्त में हाँ जे कत्ता जाइ है नहि जाइ है की करे है नहि करे है तें दोस्त दुआरे महिम के नहि कहने छै एखन नहि ई सब बात नहि कहने छी जहिया तोरा से बियाह करबो तोरा डोली में बैसा के लऽ जेबो तहिया सबके तऽ पता चलिए जेतै की सब भोज खाइ चलि हाँ, अभी जे कहबै तऽ बुझै छी पूरा हल्ला भऽ जेतै ने हाँ इहो बात लेकिन हमसब कहिया तक एना भेटैत रहबै कहिया तक जहिया तू कभी तहिया हम तोरा से बियाह कऽ लेबो कियाकि धीरे धीरे ने हमर माय घर से निकलना बंद करै छै पहिले लू ढंग सीखऽके बहाने निकलि जाइ छलियै आब कहै छी घरेमे रह आइयो केना केना कऽ के निकललियै कहि दै गार्जियन सबके सैतैत रहै जे नहि जो नहि कर ई कर उ कर लेकिन गार्जियन के बात पर जे लोक रहतै तऽ कोई भी बच्चा प्यारे मोहब्बत नहीं करते से तऽ ठीक सुन ने जादू गजब के दिल पे चले लो एक नजर में आपन बनेलो एक नजर में आपन बनेलो सजनी ये अहीं के हम भेलो दीवाना सजनी ये अहाँ खातिर छोड़लो जमाना सहीमे सहीमे बाप रे अहाँके नहि देखै छी ने तऽ हमरा मन केना दिन होइत रहै हमरा अपने पता है राति भरि हम सुते नहीं छियै करवट बदलली कभी इधर घुमली कभी उधर घुमली हर हमेशा अहेंके चेहरा हमरा सामने में आबैत हाँ। रहै जेना बुझाइ कि चौकी पर बैठल छी जेना बुझाइ कोनो केवाड़ी तर ठाढ़ छी जेना हमरा बुझाइ तऽ अहाँ होइत इशारा करैत रहै रहै छी हमरा होइत रहै कि एक बेर जे दिनमे भेटै छियै इएह सपना बेरी बेरी हमरा सपना अबैत रहै सच में हाँ। बाप रे मन तऽ करे कि अहाँ साथ एकदम बंधल रहती हमेशा चिपकल रहती बाहों में बाहों डाल के सुत रहती अहाँके संगे हमर बियाह भऽ जैती हम अहाँके घरमे रहिती अहाँ ला नीक नीक खाना बनैती की अहाँके कपड़ा धोती अहाँके नजरके तऽ सामने हम रहिती। कहाँ अहाँके मना करै छी ई जोरिया के चांद देखलहुँ नैना ककोरसँ ई जोरिया के चांद देखलहुँ नैना ककोरसँ बान्हि लिअ ये सजनी प्रीतिया के डोरसँ बान्हि लिअ ये सजनी प्रीतिया के डोरसँ सुनू ने हूँ बहुते देर भऽ गेलै की देखियौ अहाँ तऽ आबै छियै छटपटायल रहै छियै जाय लए हमरा डर हम चाहै छी कि 2-4 घंटा बैठ के एकदम प्यार मोहब्बत ओ वाला बात बात ठीक छै लेकिन अहाँ दोसर गामसँ अबै छियै ने हम अही गामके छी तऽ अहाँके कोनो नहि चिन्हत लेकिन हमरा कोनो चिन्ह जेतै तऽ दिक्कत भऽ जायत अच्छा ठीक छै। अहाँके जाहिमे खुशी है सेहे करू बुझलियै ने तऽ हम जाइ छी कि काल्हि सवेरे चलि आयब इंतजार नहि करबै ठीक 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 छै ठीक है जाओ जाओ बाय बाय गाँव घर के खराब कर देते काका बड़ा गीत गाबैत घूमे छ मतलब गाँव घर में रह त कनी टहलल कर गाँव घर बुझलक की भेलै गामे रह अरे की आँय? की हमरा करबै? तब की कहियौ बड़का दोकान जे खोलि लेलकै ने छौड़ा तब ओहिठाम कने बैसल रहै हाँ छी तऽ दोकाने पर हाँ। बैठल रह बुझलहक उ ने हा ललमुनिया हाँ। ओकर बेटी ललिया आ एगो कोन दुन छौड़ा के देखलियै छलै बाध ह नैन मटक्का डांस करै छलै गाना गाबै छलै तोहूँ देखलिया की मतलब तहूँ देखला से अरे हमरा कहलक ई बात हमरा पता चलल बुझली हाँ। तऽ एकटा कह तो सब जे छै से ई नहि देखै छी जे गाम के छौड़ा छै के छै नहि छै ओकरा माय दूर के से जा- देखलियै अगर लग में जेतै तऽ भागि ने जैते रहै दूर से देखला चिन्हाय में नहीं एले ओकरा माय के ई बात नहीं पता छै बाप तऽ ओकर बाहर रहै छै अब हमरा बाप माय नहि के छै। पता है कि नहीं पता है से हम की जाने अभी तो अबिते छलै तू ही भेटल हन हमरा अच्छा कहियो ओ छोरी से गप सप होइ छौ नहीं ललिया से नहीं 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 छोरी से नहीं गप उप नहीं। नहीं नहि, ई तऽ बड़का समस्या छै हम्म अगर मानि कऽ चलह जे लऽ कऽ भागिए जाय सएह बुझक अगर दुनू प्यार मोहब्बत करै छै, हँ, आ सब चीज ठीक ठाक छै तऽ आपसमे दुनूके बियाह करा दू। हैं? प्यार अगर मोहब्बत करे तो तब ना, कहीं जे खलवार करे तो एना एना कऽ लेता फेर भागि नहि जेतै। नहि, एहन वाला सब खेलवारे करऽ दुआरे न करै छै। तऽ सएह बुझक ना, अगर एना करे है काल्हि तोहरे घर से कोई एना सुन। करा हमरे घर से। हम तऽ काल्हि जे हमरा पता चलल तऽ हम कहलियै जे हम जेबै, लेकिन हमरा फुर्सत नहि भेल। तू एक बेर जो आ जा कऽ ओकरा मायके सारा बात समझा कऽ कही। इहो बात ठीक है। हैं? तकरा उएह बाद कहबै तब टाइट होतै। हमरा तऽ कहिए देला। ओकरो एक बेर कहिए, जँ नहि विश्वास करतै सब कोइ मिल कऽ चलल जेतै, कहल जेतै। हैं? ठीक है। अगर इएह से कोइ बड़ बुजुर्ग के अगर लऽ कहैके कऽ चाही। भागिए जेतै तऽ बुझै छियै गामके कते सबसँ पहिने गामके बदनामी होइ छै। गाम के कि पूरा आदमी के बदनामी भऽ जेतै, ककरो बेटी पुतोह से कोई बियाह करतै बेटी आर कोन से? गाममे? ओहि गाममे, ओहि गाममे तऽ छौड़ा छौड़ी लव करै छै, भागि जाइ छै, फल्लाँ होइ छै, सब। बहुत तरहके बात छै। सब की। हँ, ठीक छै, हम चलै छी, बुझलियै? कान में दऽ देलियै हन, ओना जाइ छियै ओकरा हम कहिए देबै। हँ, तू जा जा। देखिए जो। ओना के कहलियै कि अंगना से नहि जो, आ से ई छौड़ी बात नहि हमरा समझ रहल यऽ। देखी आबि गेलही एका दीपनी, पहिले ने सुन। कथी कहै छै? दाइ गे लेकिन दाइ, सोदर खान किया तमसायल रहै छै हमरा पर? केना ने समझ, घर के काम केनी रहै छै, आ से तोरा कहै छौ दाइ गे तू घर में रह, आ से जाके एका दीपनी नेसने बुलै छी, हमरा रह देबही जिया घूमऽ देबही कि बुलऽ नहि नहि जिया जइयौ? देबही? आँय? हाँ? कते घूमे ला जेबही? कतऽ जेबही तू घूमे ला? एते तोरा समझा के कहै छौ, तू बात नहि समझ रहल छी। किछु दिन में तोरा जे आब शादी विवाह के हम बात चलेबै, शादी विवाह हेतै आ तकर बाद तू बात नहि समझै छी। बोझ आब भऽ बच्चा गेल नहि यौ। ने छै। बोझ भऽ गेल यौ। जे माय बाप लेखे बोझ नहि होइ छै। कहै छै पोसनाहार के जते भऽ रहै छै तते देखनाहार के रहै छै, लेकिन तू बात नहि किया मानै छी? रह दही, देखनाहार अहिना रहै छी करैत। हम भूख लागल। देखी गै, हँ, अगर ज्यादा जे छै से बात अथी करबही ने, अखन बपहिया फोन कयने रहो जहाँ ललमुनिया बेटी पर जे छै से ध्यान रखबै, नहि तऽ एहन नहि होइ जे समय साल देखै छै आब जतऽ रहो ने पप्पा ओतऽ ओ डेरा बाली की केलखिन, एगो ओकर बेटी लऽ कऽ एगो के दोसर के लऽ कऽ भागि गेलै हँ। तऽ हमहूँ ताहि लए भागि तोहर जेबै? बाप आइ भोरे सब बुझी तऽ तते बेर फोन केलखिन आ हमरा उल्टे समझाबै छै। कोन अथी छै देखी, आ तू कहै छी जे तोरा हम कहै छियौ जे तू भागि जेबही, आ तू हम कहै छियौ जे हमर बेटी एहन छै। एगो बात तोरा देखऽ दै छियौ जे एना देखी समय साल एहन तो बीत रहल छै। निश्चिंत रह, अखन हमरा बारे में ई सब चीज किछो सोचबे नहीं करतो। दुनिया में जकरा जे मन होइ छै करऽ दही। तऽ कथी लए चलि जाइ छी? कतऽ जाइ? घूमऽ बुले जाइ छी, घर में बैसल की करबी कही ने तो? गे तू छौड़ा छी जे हरदम घूमे ला, कथी घूमे ला जेबी? बेटी छै, बेटी नहि रह ने। घर में रह, घर में रह। सासुर जेबै तऽ तैयो घरे में रहबै जिंदगी भर, आ एतौ घरे में घुसल रहियौ। हमरा तऽ एकर लक्षण करन बाते नहि समझै छै। कहलियौ चल गोबर ठोक लै छै, हमरा साथे चल। हमरा से नहीं होतो। गे अखन सिखने रहबी तब ने बुझै छी केहन घर बर हेतौ, तऽ फेर ओतौ काम काज करऽ पड़तौ। आलू के तरकारी के लिए? हँ, आलू सोयाबीन के कऽ देलियौ, तोरे मोन पसन्द। जाइ छी हम खाय। चल ने। हम नहीं जब। आर सुन। हाँ। हम आबै छौ दूरा पर, जाबे गोबर ठोकने तऽ घर से तू कतौ खा ले आ घरे में रहिए। ठीक छै। आ अगर जेबही तऽ आब हमर हाथ नहि उठलो ने, आब तोरा जे छै थपराबऽ लगबो। ठीक। रह घरे में, आबै छियौ। देखै छियै टोला पर जाकऽ की भेलै नहि भेलै से। यौ यौ। हाँ भौजी, की हाल चाल? ठीक छै, अहाँ ठीक छी? हाँ, ठीक छियै। कतऽ जाइ छी? कनि इधरे ललमुनिया काकी के घर जा रहल छियै। ओ ओकरा घरे जाइ छियै? हाँ। गे माय, ओकर बेटी एगो कोन गाम के छौड़ा छै नहि छै, ओहि छौड़ा के नहि चिन्है छियै, बुझलियै? आ से हम जाइत रहियै ओहिठिन, नमसाही नहि छै ओ जे गाछी है, ताहिमे छौड़ी देखै छियै चोचमे चोच मिलाबैत रहै, प्यार प्रेम करै, गीत गाबै, बुझलियै ने? ओ अहों के ई बात पता है? केना कहै छै, सबसँ अब पहिले देखियौ, हमरे हम पता कहलियै कि छलै। हम ही बुझाय पहिला बेर देखलियै, वएह देखलियै हन तऽ जाइ छी ओकरा माय के समझाबे आ कि बेटी सुनू के सही ने। सम्हारि के रखते। हमरा पता भेलै तऽ हम घंटी बुढ़बा के कहलियै, बुझलियै? तऽ बुढ़बा गेलै कि नहि कहै लए, किया नहि गेलै? हमरा सब कतबे फुर्सत है जे लोक अंगने अंगने जाके कहने अच्छा अच्छा, फिरबै। ध्यान आयल, घंटी काका के हम कहलियै तऽ अहें के बुझाय नाम कहै छल कि ओ हमरा कहलक छल। हमरे नाम कहै छलै ने? हाँ, हम ई हाँ, कहने हाँ। रहियै बुढ़बा के जे जाके कहथुन गाँव घर में जे एना होइ छनि, काल्हि भने ऊ करै छै, परसू भने हमरो बेटी करतै, चारिम दिन अहूँके बहिन करत। भऽ सकै ई नीक कोई बात एहिमे- भेलै से पहिले कहू ने? आ संस्कारहीन देखियौ भेलै ने गाँव घर कके के। कहलखिन कि ओकरा माय के जाके समझबही। देखियौ, आ जाइ छियै कहै लए, नहि टाइट करतै ने तऽ देखियौ ने की नहि होइ, तब सब कोइ जा करके हाँ भात पानी बारि देबै ओकरा माय के। भात पानी बारबै कि ओकरा गाँव से निकालि देबै? अरे पहिले समझे तऽ बेटी के। देखो, अगर एना करे है, हाँ, अगर भागिए गेलै तऽ ककर हिंता होतै? ललमुनिया के ना? अरे तऽ हिंता है तऽ ओकरे हेतै, गाँवो के बदनाम गाँव के हेतै कि बदनामी नहि होतै? से अहाँ पहिले छियै गाँव के, हम छियै गाँव के, तऽ तऽ? सबके बदनामी होतै। जे फला गाँव में देखियौ ने छोड़ा छोड़ी भागै छै, बुझलियै ने? आइसँ सब भागतै, नीक नहि अथी सेहनता इएह लागतै बात खराब के तऽ अहाँ लागतै लेट से कऽ दै कहू छी, कहीं पहिले। भए गेल ओ कतौ ओकर माय चलि जाइ है हँ तऽ ठीक छै जाउ जल्दी सिन देखियौ देखै छियै भेटै छै तऽ कहै छियै ये ये बौआ अहीँके खोजै छी कतऽ विदा भेली हन हमरा से कोन काज पड़ि गेल हमरा माय से काज पड़त कहू। अहाँ से नहि काज पड़तै अहूँ से काज पड़तै हमरा बुझलियै से कोन काज पड़ि गेल कहू ने एगो चीज कहू अहाँ तऽ एते नीक छली से पहिले कहू हमरा सबके छली ई ने, भरोसा छी। छी बड नीक छी हाँ। बुझलियै हाँ। लेकिन एहन भरोसा नहि छलै जे अहाँ ई काम करबै एहन कदम उठेबै बुझलियै ने लेकिन नमसाही पर जे हम गेलियै खेत देखै लए एहि 2 दिन पहिले आ तखन जे देखलहुँ अहाँके कोन गामके छौड़ा छी ओकरासँ जे रहै छी हरदम चोचमे चोच मिलबैत गीत गाबैत रहै छी प्यार प्रेम कहैत रहै छी ओ से हम पहिले पढ़ऽ कहू जाइ ने। छियै ने हँ तऽ ओ दोसर गाम के छौड़ा हमरा संगे पढ़ै छै। अच्छा। सब दिन अथी किताब कापी आ पेन हेरा फेरी करऽ अबै छै आरो किछो बाजू। देखियौ किताब पेन हेरा फेरी करै लए नहि अबै है हम देखियौ आइ कोइ दोसर कहतै तहन नहि विश्वास करतियै अपना आँखिसँ बौआ देखलियै अहाँ के की कहऽ के मतलब कि हम फसल छियै छौड़ा से? तऽ तऽ फसल हाँ? नहि छियै तऽ की छियै से पहिले कहू। अपन टेटर हाँ? देखू ग। हम अपन टेटर की देखू? नहि कहै छै अपन हाँ? ननद भागि गेल अपन बेटी भागि गेल तऽ ओ, दोसर के अहाँ टेटर निहारने देखलियै फिरै हमर छी। ननद भागि गेलै, बड़ा हाँ? लांछन ककरो लगा देबै बिना मतलब के। अहाँ नहि, अपने खराब तऽ दोसर के दुनिया में बेटी सब तऽ खराब। ई बड़ा डर छै। एहन चाल नहि चलल ई बड़ा करू, डर डर छै। छी तऽ हमर नहि की, कहै छै। अहाँ जकाँ नहि हम हमर कुकर्म दादी, हमर करैत महतारी छी, छथिन, बुझलियै हमरा ने? सिखबै छथिन। ताहि सँ नीक दादी नानी कथी जखन उड़हरि जायब ने तखन लोक तोरे बुझत बेटी कि उड़हरि जेतौ। हमर बेटी हाँ? किया उड़हत? तोरे तू ननद उड़हर उड़हरि बे, जेतौ, उड़ही तोहे बेटी उड़हरि छियै, जेबे। तोरा कहला से तोहे उड़हरि कोन जेबे। खानदान के बेटी समझले? छियै गे, तोहर कोन बाबा खानदान उड़ही के तोहर बेटी उड़ही, एना छियै? डांस नहि करै कहै छै। जाइ ने महतारी के कहियै कहबे जे करब, ससार देतौ तोरा नीक ससार दऽ देतौ कऽ। नीक बढ़िआँ दऽ कऽ से, फाड़ि ससार देतौ देतौ। बढ़िआँ से। महतारी के गाँव मकई घर के लिए संस्कारहीन करैया गाँव घर के संस्कार के ठीका लेने छथिन। ठीका नहि लेतै ठीके लेने ठीका छथिन। नहि लेतै नहि तऽ तोरा कहै सबके छै। कुकर्मी बेटी पैदा कुकर्मी करतै कही के गे। भागा ना डोमा घर के भतरा के पाँच मुँह में हाथ देबह। अपना भतरा के मुँह में हाथ देबह। छौड़ा एते उड़ना बड़ भंगना चोट, तकरा एते तकरा मोट चोट मोट हारि नेर, दिहै, एते तकरा मोट गाड़ मोट नेर फाटि हारि जेतौ, देबह। गाड़ फाटि जेतौ लकवा धऽ लेतौ। ई सब तऽ एकदम नीक बात नहि कहै छियै ने एखन 10 आदमी जे कहै छै से बात गलत थोड़े हेतै। ए कतऽ छी कोइ? हाँ काका की बात? ठीक ठाक छी? हाँ ठीके ठाक छी। अच्छा अच्छा अच्छा। की बात केना केना एलखिन हन? केना कैला? केना एलियै ये? कथी लए एलखिन हमरा अंगना? घर अंगना आगा पाछा एम्हर ओम्हर सब ठीक ठाक छै? हाँ सब ठीक छै। बेटी अछि ने एकटा? हाँ तऽ एकेटा ने बेटा छै ने दोसर हाँ, तेसर हाँ, एगो बेटी छै। बेटी ठीक ओकर अछि? बाप तऽ बेटी ठीक अछि? हाँ बड़ नीक छै। कहाँ हमरा बेटी के तबियत खराब भेल छै? एखने तऽ खेलके पीलके हन आबि गेलै हन घूमे लए सहेली लग। तबियत खराब नहि अछि? नहि, ई की लेकिन बाजै छथिन? मोन खराब भऽ गेल अछि बेटी के। है बुझलियै ने काका ई की बाजि रहल छथिन? हमरा बेटी के किया मोन खराब हेतै? हिनके ने मोन खराब होइत हिनके ने मलेरिया पकड़तनि। लोक बाल बच्चा के आशीर्वाद दै छै कि एना शराफै छै? सुन सुन हमरा तऽ मलेरिया पकड़तै अब तऽ बूढ़ आदमी छियै हँ मरियो जेबै तऽ ओते फरक नहि तऽ पड़तै। एना की लए बाजै छै? पहिने जे कहै छै बात सुन। के बाप रे बाप बड़ छै तमसायल कथी भेलन कथी हिनका हमर बेटी हमरा जे केलकनि? मलेरिया पकड़तै मरि जेबै तऽ लोक कहतै जे बूढ़ छलै मरि गेलै आ तोहर बेटी अखन जुआन छ अखन शादी बियाह नहि भेल हँ आ ओकरा जे मलेरिया धरतै अथी वला की कहै छै प्रेम वला मलेरिया जकरा लवलेरिया कहै छ अच्छा, ठीक। ओ यदि पकड़ि हमर लेता बेटी ओहन नहि आ छै। फुर्र भऽ जेता। हे हमर हम- हे, बेटी आइ हे, तक केकरो चुप, मूड़ी उठा के चुप। नहि तकै छै सुनथिन एकदम जे छै से ऊँचा आवाज में नहि बोलि सकै छथिन। हमर बेटी नहि छै दोसर तेसर नहि हमरा बेटी वाला पूरा पर गाँव तऽ ए, सात सुना जन्म जनम छै सुना तैयो नहि हेतनि। सुना इएह गलती होइ छै कि यदि दोसर आदमी ककरो बाल बच्चा या किछु कहै छै तऽ ओकरा होइ छै जे हमरा एब उठबैया लेकिन हाँ ध्यान तऽ दैके एबे उठबै लए नहि एलखिन हँ एब उठबै छियै तऽ कथी? हैं? एब उठबै छियै जखन अपना आँखिसँ देख लेबहक तखन विश्वास हेतऽ? कथी हम हैं? देखने छियै है ए, एनाही सुना, सुना। दोसर बाल बच्चा के सुख नहि देखल जाइ छै ओनाही सुख नहि जरै देखल छै जाइ छै। बात छै कि बाप तऽ एहिठाम छै नहि जे ओकरा कहितियै आ कहै छै तऽ कि बाप नहि छै तऽ माय आ छै ने। मौगी के बुद्धि जे छै ने हँ की कहियै से बेसी की कहियै सुन हम कहै छियै तोहर बेटी जे छै एकटा दोसर गाँवके छौड़ा संगे सब दिन मिलै छ हँ ई की बाजि लव रहल करै छथिन? छ ई भइए नहि सकै सुन छै। ल पूरा गाममे एहि बातके हल्ला छ तै ने कहै छियह बूढ़ बुजुर्ग किछु कहै तऽ सब एबे उठबै लए नहि ई अबै की बाजै लए एलखिन हन? एना तऽ भऽ नहि सकै छै हमर बेटी तऽ एहि तरीकाके रहै नहि। लेकिन काका ई बात सुनि लथिन अगर एहि तरीकाके अगर हमर बेटी हेतै तऽ हम ओ गार्जियन छियै ओ माय छियै अरे जे तू बेटीके केहन जिन्दा माय नहि रहऽ देबै। ना ना केहन माय छ जखन हम एते कहि रहल छियै तऽ तू भड़कै छ हमर बेटी ई, हमर बेटी ओ हमर बेटी या ना अच्छा सुनथी विश्वास कर अच्छा आइ पर विश्वास तखने हेतै हाँ जे हमरा अपना आँखि से हमरा देखैथिन तब बुझि लबर खराब लबर छै उम्हर करै छै। कतऽ जाइ छै चल एखने कतऽ? चल चल ना बेटी छ घरमे नहि नहि छ ना तऽ बेटी एते घरमे नहि छ अपना बर लग छ चल भेंट करा दै छ बर लगे चल ना चलथिन हमहूँ नहि छियै ओतेक हाँ कते टाइम लगा देलकै कतऽ रहि गेलै कहलकै छल जे सबेरे यहाँ पर आबी हम एतऽ इंतजार कऽ रहल छी अखन तक नहि एलै हँ। बाप रे तू तऽ जरा देलही जान लेबही की की आँय एते टाइम कतऽ लगा देलही ककरा ठीके अबै छी हमर कहाँ केकरो तोरे हम देखै छलियौ कि तू कनी से भी करिया चलि हमरा गेली। बिना कोनो छौरी के ठीके अबै नहि गे तोरा सिवा हमरा कोई है ई दुनिया में हमरो तोरा सिवा कोनो नहि। हाँ तू ही हमर सब कुछ छी सुन न की कहलियै कि अब हमरा गाँवमे ने गुलगुल भऽ रहल छै चुगलहिया एकटा मौगी छै हाँ। से देख लेलकै हमरा तोरा भेंट करैत परसू तरसू से ओ ने गाँवमे हल्ला करै छै चुगली छिपते छै हमर माय ने घरसँ नहि निकले दै छै केना केना कऽ के निकलै छी सुन एना कर दुनू आदमी चल ना कतहु भागि चलै छी एना केना बिना बियाहे केले भागि जेबै अरे तऽ बियाहोके व्यवस्था कऽ के आयल छियै ने मन्दिरमे मंदिर में ने एते पर भगवान के साक्षी मान के ऊपर वाला के हाँ। आ तोरा मांग भरि दै छियौ आ निकलि जाबै आ दुनू आदमी भागि चल कियाकि हम तोरा बिना नहि रहि सकै छी ना हमहूँ तो तोरा बिना नहि रहि सकै छियौ आ ई जमाना कहियो हुअ नहि देतौ एक ऐसे अच्छा छै कि पहिने निकलि जैती की हाँ तऽ देखै छी सिन्दूर लइए के हम आयल छियै लऽ के तऽ व्यवस्था के साथ हम आयल छियै कते हमरा से प्रेम करै छै की जान से भी ज्यादा तोरा चाहै छियौ खुश रह खुश रह आ भगवान अपना दुनू के जोड़ी सलामत रहे कि दुनू आदमी हंसी खुशी से जिंदगी जिए आ चलै छै दुनू आदमी कतौ डेरा लऽ के आ चाहे रूम लऽ के रह की जन्म जन्म जो साथ निभाए एक ऐसा बंधन बन जाऊं मैं बन जाऊं प्यार भरा दिल तुम मेरी धड़कन बन जाओ जन्म जन्म दाइ के दाइ भाग रुक भाग रुक त पहिले का छोड़िया